जाइ छै पढ़ै लए हमरा नहि नीक लागैया ढोलबा भैया के कनिया बला फीट लागैया ढोलबा भैया के कनिया बला फीट लागैया। तोली बहिनी हमर दादा लोज के लोज स्कूलिया गेले पेल्हा दे आ कोई बौआ चल जाओ स्कूल पढ़ि के अइहा बढ़िआँ छै। आ हमरा एको लत्ती नीके नहि लागैया, मन नहि लागैत रहैया। जखन तक किताब देखै छी तऽ ऊँघी लागै लगैया, आँय माथा दुखाय लगैया। आ तैयो जबरदस्ती हमरा दादा कहै जो ने पढ़ै लए, जो ने पढ़ै लए, पढ़ैमे मोनो लगतै तब ने पढ़बै। आँय आ से बुझबे नहि करै छै। ताहि दुआरे हमहूँ अपन की करै छी, अपन दादाके देखावटके लिए गल छी, अपन निकलै छी पढ़ैके बहाने आ चलि जाइ छी ढोलबा भैयाके ओतऽ। किया तऽ ढोलबो भैया गाँवमे हइ नहि, बाहर रहै छै। ओकरा कनिया लग जाके आ बढ़िआँ जकाँ हाँ हाँ ही केलहुँ, गप छलक्का केलहुँ, बड़ नीक लागल। जखन ते इसकुलके छुट्टीके समय आबै छै तकर बाद ओकरा अङ्गना से निकलि जाइ छी, भरि दिन ओतहि समय पास कऽ लै छी। आइयो जाइ छियै ढोलबे भैयाके ओतऽ, अलाम छै ओकरा कनिया लग बैठबै, ओकर माथामे का ढील हेल देबै आ तकर बाद हाँ ही कऽ के आ जखन ते इसकुलके समय भऽ जेतै छुट्टीके तखन ते हम ओकरा अङ्गना से निकलि के चलि जेबै अपना घर। आ दादा पुछतै पढ़ ले तऽ कहबै हँ पढ़ि लेलियै। गे दैया गे दैया, जहिया देखै छियै तहिया एहि सीरियलमे कोनो ने कोनो ड्रामा होइते रहै छै। पता नहि की भेल छै शिव सिंह ओबरायके, लव भर भाग दोसरके साथे छै, पतो नहि चलै छै। कह आँय एहन रहतै हमरा आरके तऽ हमर तऽ सीधा करि देबै, से सीधा करि देबै सीधेमे। लेकिन जे बात छै ये चलो वाली भौजी छियै। अरे चलू बाय। अच्छा ना लाल बैठो। की की देखै छियै? सीरियल ये छिलिया। हाँ, इश्क बाज। कनी कुछ ना हमहूँ अरे। देखबै, हमहूँ देखबै। लिअ। आले तोली के आहे दुआले तऽ खाच कऽ के आबै छी हम। अच्छा ऐ कत आओ, ऐ कत आओ, जा जा जा। ओहि कात हाँ तुरते पता है बड़ मन लगैत रहे सीरियल देखते हैं। हाँ। पूरा दिन हम सीरियल देखे देखे के पास करे छी, किया क्योंकि हम की काम करिए। सही बात। हाँ। अहूँ अकेले रहै छियै ताहि दुआरे देखै छियै हम आहे नंग रहै छियै हमेशा। नहीं तो हमर दादा हे स्कूलिया देले पहला दे। हाँ। कहते जो ना बौआ स्कूल जो ना पढ़ लिख ले ना। पढ़े में मन लगे है बौआ। दुनू भाई क्या दिन का हुआ आके जखन से ये चोलापति वाली भौजी जखन से किताब के देखब। हाँ। जाला के उंगे लग जाए। अच्छा। कखनो कखनो तऽ एना माथा रे नल भचा जाए हे। हाँ। बुझियौ किछ किछ बाल बल बाजे लगै छै। बुझियौ। हाँ। आय, गो माथा दैया। में चक्कर दै लगै है किताब कनि देखते। हमर माथा के अथी करू ना, ना ना करू ना, बड़ नीक लगैत रहे। आइए। मसाज जी का। मसाज। हाँ। आइए ढील अहाँके फलबो कऽ जा माथा में। ढील की बाते छोड़ दियो, मसाज करते करते ओते ताकू ना। ओ अच्छा ताकि दै छी, ताकि दै छी ये। ये हमरा सन के तऽ कोइ नहि हैत अहाँके। हाँ, से तऽ सही ने बड़ नीक छै, जे जे कहै छी से से हमरा कर दैत रहै छियै बौआ। ले ताकू तऽ ढील। ए आ कहलू की ये चेलापति वाली भौजी ये। की ये? 5 रुपया देब हमरा। की करबै? ए कुलकुला खाय के बड़ा मन कर लेत रहैया। आ ये स्कूल ड्रेस पहिर कऽ छियै, पढ़ऽ नहि गेलियै यऽ? ओ भाई कहलू ना हमर दादा कहलकै जो पोता पढ़ि के या आ हम पढ़ै लए बाप के आलुआ देबै अहाँ नाम चलि एलियै। बुझ गेलियै सब दिन जी का आइयो। मेरे स्कूल में 500 बच्चा है और 500 में से 300 स्कूल आता है बच्चा सब पढ़ने के लिए, 200 अबे नहीं करता है। पता नहीं बच्चा सब कहाँ भाग जाता है, खेलने के लिए चला जाता है कि क्या करता है। आ गार्जियनों सब कैसा है, अपने अपने बच्चे को स्कूल नहीं भेजता है। आ बाद में कहेगा कि स्टाइपन नहीं मिलता है तो साइकिल नहीं मिलता है तो कपड़ा नहीं मिलता है। बताइए उस समय मास्टर साहब को ही दोष देगा। झूलालाल जी। हाँ सर। अरे अपने पोता को स्कूल काहे नहीं भेजते हैं? सर हम तो डेली भेजे छे, साथे जाए छे आधा रास्ता तो। अरे कहाँ जाता है आपका पोता चुनालाल? हैं देखिए तो हाजिरी वाला हम रजिस्टर लेकर घूम रहे हैं, एक दिन भी स्कूल नहीं जाता है। महीना में मात्र 10 दिन 5 दिन जाता है, उसके बाद 20 दिन गायबे रहता है। 20 दिन गायबे रहे छे सर? हाँ। हम बुझे छले डेली जाए छे पढ़े ले। नहीं जाता है वो पढ़ने के लिए। आ घर पर आवे छे कहै छे पढ़े ला जाए छिए हो। नहीं नहीं जाता। हमको लगता है कि गलत रास्ता पे उछल गया आपका पोता जो है ना। आजकल के बच्चा सब जो नशा बहुत यूज करने लगा है, व्हाइटनर सूंघता है, पता नहीं गांजा पीता है, भांग खाता है, क्या क्या चर सब सूंघते रहता है। ए, हमर पोता एहन नहीं छे सर, कहियो बैग में तका लिया होगा बैग में। अरे हम तो नहीं देखे, कहीं उस लाइन में चल गया होगा ना, स्कूल नहीं जाता इसका मतलब क्या करता है, कहाँ जाता है? सर हम ही तो आधा रास्ता तक छोड़े छे डेली। तो कहाँ पहुँचता है, स्कूल पे पहुँचना चाहिए ना। वो स्कूल नहीं जाता है। हम इसीलिए अपने भ्रमण करने के लिए निकले हैं गांव में, सबके है, गार्जियन को ठीक जा है, रहे बढ़िया कहने के हमरा लिए। कह दिए सर। माता पिता को सबके जाके कहेंगे ना कि आपका बच्चा क्यों नहीं स्कूल जाता है। जी जी सर। इसीलिए हम जा रहे हैं सबको कहने के लिए। नहीं भेजेगा तो बाद में जो है, स्टाइपेंड हम भेज मिलेगा, देंगे सर। साइकिल मिलेगा, पोशाक मिलेगा, तो फिर हम किसी को नहीं देंगे। ठीक ठीक है, है? ठीक है। 100% हाजिरी रहेगा जिस बच्चे को, उसी बच्चे को साइकिल देंगे, स्टाइपेंड देंगे और कपड़ा देंगे। तेहन हमर पोता या गुंडा, ओकरा डेली हम भेज रहल छी आ से रवाना भऽ जाइया ककरो साथे। आ मिलतै तऽ ओकरा तऽ हम की नहि कहबै सरवा। ओकरा पढ़बै छी आगे भविष्य बनै लए आ से अखनते से छिड़िया रहल यऽ अखनते से। अखन पढ़ैमे नहि मोन लागै छै आ नमहर हेतै तब पछतायत, नहि तऽ फेर कथी लए। ओकरा हम जाइ छियै, ओकरा मायके दे हम कहि देलहुँ तऽ आ फेर कथी लए। खाना उना बना लेलियै, बर्तन उर्तन धो कऽ धऽ दै छियै, किया तऽ घासो भूसा लाबे जाइ छै हेतै ने बनमे। सवेरे सकाल घास भूसा ली अबै तऽ ठीक रहै छै, नहि तऽ लेट सेट हो जाइ है तऽ फेर साँझमे काम काजमे लेट हो जेतै हमरा। ओहिसँ हमर बेटा पढ़ै लए जाइ छै इसकुल आ सवेरे अबै छै पढ़ि कऽ तऽ कहै छै गे मम्मी खाय लए दे ने। किया नहि अपना बेटाके आब ट्यूशन धरा देबै, पढ़ि लिख कऽ होशियार होतै। हम तऽ अपने मुरुख चपाक छी, कोइ चीजके अकिल ज्ञान नहि यऽ। एगो कागजो पढ़ाबेके रहैए तऽ जाइके पड़ै ककरोसँ पूछै लए, एकर का देखते कथी लिखल है। आ हमर बेटा जे पढ़ि लिख लेतै तऽ नीक रहतै। ओहिसँ अपना बेटा। कनिया। हाँ बाबूजी। छोरा आयल हँ? गेलै स्कूल पढ़ै लए। हाँ हाँ, स्कूल जाय पढ़ै लए। हमरा मास्टर मिलै छलै, कंप्लेन कऽ स्कूल जेबे ने करता है। कथी कहलकै? स्कूल नहि जाइ छै? ना, एक महीना में 10 दिन जाइ छै। दै दैया के दैया, अहाँ तऽ रोज ओकरा तैयार कऽ दै छै तहिने ने लेके जाइ छथुन स्कूल छोड़ै लए। अब नहि जाइ छी तऽ हम की करबै? ने अहाँ गार्डिंग करै छै ने किछु। अब हम की जानी गेली कि कतऽ जाइ छै नहि जाइ छै। आँय, हम तऽ सोचै छी स्कूल पढ़ै लए जाइ छै, हम थोड़ा जाइ छी पीछे पीछे देखे लागी। सब चीज अहाँ मोन बढ़ेने छियै। केहन बात कहै छथुन? आँय, तैयार कऽ दै छै तहिने ने लेके जाइ छथिन। हमरा आधे रास्ता से घुमा दै छै, कहै छै पैर दुखा देतौ दादा। माने किनका आधा रास्ता पर से घुमा दै छै, ओ अकेले जाइ छै? हाँ। गई दैया, तऽ पता नहि कहाँ जाइ छै नहि जाइ छै अकेले उ। आँय, हम तऽ रोज कहै छी पढ़ै लए जाइ छै आ कैसे नहीं छाड़ा हो गेलै, कतऽ रहै छै? कत्ता जेत भौजी अहाँके पता है थोड़ी? कथी भेलै ये बौआ? भरि दिन चौरा पट्टी वाली के अंगना में रहे है। चौरा पट्टी वाली के अंगना में? हाँ, 5 रुपया दे दे, उहे में खाए पिए है, सब चीज करा। देखली बर्तन मजलक तो झाड़ू लगेलक, सब काम कर रहे है। की स्कूल के बहाना जाके चौरा पट्टी वाली अंगना में रहे है। गे दैया के दैया, हम की जाने गेलियै कि पढ़े जाइ छै कि नहि जाइ छै। यहाँ देखथिन तऽ बाबूजी अभी ओकरे अंगना में है कहाँ? अखन तो ओकरे अंगना में हाँ छै। जाके देख ला, हमरा तो काम है। चलू कनिया, देखै छी। चलो तऽ आइ हम छोड़बै छोड़बै ना। नहि चौरा पट्टी वाली के हम। आँय, ई देखी तऽ ई धिया पुता से काम काज करबतै? आँय, तऽ बच्चा से काम करबतै? हैया ये भौजी, ये केते मोट के ढील है ये। निकले है ना? अले तोली हाँ बहिन। ताहि दुआरे कहैत रहै छी तऽ। बुझियो ये दैया के आ ये तखन छै खाली मोटका मोटका ढील निकालै छी। आँय बौआ यौ। अहाँके तऽ छैयो नहि है, तऽ कखन वाला पटि जाइए ये। सिया के कहूँ ढील भेलै हन? नैहरा में गेल रहियै ना एक के शादी में, हमर सहेली के शादी में, ओकरे बियाह ने यौ ढील बुझियौ। पटि गेल हमरा, सबके साथ सुतलियै तऽ टोली कहली बहिन। के की बौआ यौ, कहू ना? छोड़ दे ना ढील, ढील फेर काल्हि ताकि देब। कहलहुँ के हम कनि सीरियल देखै छी, कनिका हमरा छूटि जायत अगर उठबै लए से तऽ। हाँ, एक कहू काम ना। करू ने अहाँ, की? कनि झाड़ू रखल है बढ़नी बढ़नी कनि मारि ने, बढ़नी के पूरा बहारि दियौ ने। ओ अंगना घर बाहर दू। अंगना घर बहारि ये दियौ कनि। ये भौजी ये आँय? हे 5 गो रुपया अच्छा देबै ठीक ना? छै, 5 गो रुपया देब अहाँके। ठीक छै। पहिले बहारि दियौ, नहि तऽ सीरियल नहि देखबै तऽ हमरा नहि नीक हम लागत। बहारि दै छी। हमरा देखबै तब सबटा काज कऽ देब अहाँके। अच्छा करू करू। ले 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 ले। अरे बौआ यौ। हाँ ये भौजी। कने नहर बहारि कऽ हाँ। आ दुइयो गो बर्तन है के है, कड़ाही आ टोकना, एगो सस्पेन ये चाय तऽ वाला। 5 रुपया और बढ़ि जायत। हाँ तऽ 10 रुपया लऽ लेब। अच्छा ठीक छै। हाँ बढ़िया से हम बहाल दै छी, देखियौ ने कते सुंदर छै। अरे सरवा। पढ़ गेल छै इहे स्कूल। दे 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 ओकरा। इहे स्कूल इएह पढ़ैया सब खाबै छियै। आइ रे कोपुता तोरा स्कूल आ एकरा तऽ लाज शरम होइबे नहि करै छै। आइ देखी तऽ पढ़े वाला बच्चा से काम काज करबाबै छै। आँय, आइ अहाँके नहि लाज शरम होइया? हमरा के लाज शरम होतै? आँय, पढ़ै ला कहबै से ने। हमरा अंगना आबै है, हमरा से हंसै है, बजै है, भूकै है, कनि जे से खाय पिए है, ओहि के बदले अगर बर्तन मारि देलकै, अंगना घर बाहर देलकै, की भेलै? गलती अहाँके नहि, गलती तऽ एकर है ने। नहि गे माय गे, नहि गे। तोरे के मारि। तोरे लगे तऽ तोरा कोइ से जाय ना चल, क्यों ना करता? इएह दुआरे छै, एक नंबर लफुआ जाइ। हल्ला फसाद। मतलब है ओइ बजर खसुआ के तऽ छोड़बै नहीं, नहि। नहीं, आब- अरे कर फटवा आब नहीं। चल दिन से आ गला एकरा आब जेबै चले पढ़ै नहीं आके कहती कहती चले चले पढ़ै ला जेबै पढ़ै चल ला तू जेबै पढ़े तू चल, जाती चल। ती मौगी छोड़ के बर्तन तो में बकरा बर्तन अथी में चल तू घर चल हम गर्दन तोड़ देखलियै दर्शक बंधु गार्जियन सब भेजै छै पढ़ै लिखै लए आ ई छोड़ा की करै छै आ चलि जाइ छै दोसर अंगनामे से महिला सब काम धाम करबा लै छै आ किछु पाइ दऽ देलक आ ओकरे अंगनामे टाइम पास कऽ दै छै से हेबाक चाही। जे गलती हमर पोता केलक हन आ जे गलती महिला केलक हन से गलती कखनो नहि करबाक चाही।